हमर नाम अइ गुंजन श्री। पोएट्री रिसाइटेशन सीरीजके तेसर अङ्क लऽ कऽ अपने सभक सोझाँ छी। पिछला दूटा एपिसोडमे पहिल स्वर्गीय हरिकृष्ण झाके पाँचटा कविता सुनेने रही, दोसरमे स्वर्गीय सुकान्त सोमजीके पाँचटा कविता सुनेने रही। पिछला दू एपिसोडक बाद बहुत रास व्यक्तिगत मैसेज, बहुत रास नहि किछे कहल जाय, बहुत रास एबे कतेक करै छै, बहुत रास कतेक होइत छै, लेकिन ओहिमे से किछु मैसेज एहन रहए जे जिनक ई दबाव छलनि जे फलाँ कविके पढ़ी, फलाँ कविके पढ़ी, हिनका पढ़बाक चाही, हुनका पढ़बाक चाही, आदि आदि। हम ई निवेदन कऽ देबऽ चाहै छी, मने विनम्रतापूर्वक ई निवेदन करऽ चाहै छी जे ई एहि सीरीजमे जतेक गोटेके कविता अपने लोकनिके सुनेबाक प्रयास कऽ रहल छी से कवि हमर व्यक्तिगत मने व्यक्तिगत प्रिय कवि छथि। भऽ सकैए हमर व्यक्तिगत जे प्रियतम कवि सब छथि तिनकासँ अहूँ सबके ओहिमे सँ बहुत गोटे प्रिय हेता, ई मानल बात अइ। मुदा मोटा मोटी हम ई कहऽ चाहै छी जे हमर जे प्रिय कवि सब छथि तिनकर रचना अपने सबके सुनबै छी। एखन ई दुए एपिसोड भेलैए, एखन मैथिलीमे बहुत रास कवि सब भेल छथिन, धीरे धीरे सभक नाम एतनि, धीरे धीरे सभक कविता सुनायब। एखन तक इहो भऽ सकै छै जे हम बहुत गोटेके नहि पढ़ने होइयनि तऽ हुनकर नहि सुनायब वा नहि हुनकर चर्च कऽ सकब, ई हमर अक्षमता भेल। मुदा जँ किनको छूटैए कोनो कारणवश तऽ ई दूटा बात भऽ सकैए, एकटा तऽ ओ जे हमरा मने हम हुनका नहि बुझि सकल रहल होइयनि, आ दोसर जे हम पढ़लाके बादो हमरा कोनो तेना नहि बुझायल हुए जे हुनकर पढ़ल जाय, वा सभक अपन अपन प्रिय होइ छै, अपन अपन फेवरेट कवि होइ छै, तऽ हमर हमर ई क्षमता जे हमर फेवरेटमे अमुक कवि नहि आबि सकल हइ, तऽ तैँ कृपया एकरा कोनो अन्यथा नहि लेल जाय। सभक अपन अपन सीमा छै, हमरो ई सीमा अइ। आइ जे कविके लग उपस्थित भेलहुँ हेँ ओ हुनका विषयमे मने किछु कहबसँ बेसी नीक जे सोझे हुनकर कविते सुनाबी। नाम छनि कुलानन्द मिश्र। 1972 सँ कुला बाबू कविता लिखऽ लागल रहथि। ओ अपने लिखै छथि अपन किताबक भूमिकामे, आ ओ इहो लिखै छथि जे हमर कविता बहुत गोटेके शूल जकाँ चुभैत रहलनि हेँ, सुल्फा जकाँ चुभैत रहलनि हेँ। आइयो कमोबेश एहने स्थिति छै, मने हुनकर कविता नहि चुभि रहल छनि, हुनकर कवितामे जे बात छै से आइयो लोकके चुभि रहल छनि। तऽ कुलानन्द मिश्रके किछु कविता सुनबै छी, एहन कविता सुनबै छी जे हमरा बहुत प्रिय रहल अइ। एहिमे मने अपने लोकनि जहन ई कवितासँ जायब तऽ देखबनि। कुला बाबूके चारिटा कुल पोथी छनि कविताके, एकटा सहयोगी संकलन छनि, तावत एतबे, आउ किछु बात करी, आब आगाँ सुनू, आ ओना कहबाक लेल बहुत किछु छल हमरा लग, ई हुनकर कविताके पोथी छनि। एकटा कविता पर आलोचनाके सेहो पोथी छनि। एकटा सहयोगी कविता संकलन सुकान्त सोमक सङ्गे छनि हुनकर, सम्भवतः ओकर नाम विस्मरण भऽ गेल, भोरक प्रतीक्षामे सम्भवतः ओकर नाम छै। पात्रे सन संकलन छै। बहुत रास किताब एहिमे आउट ऑफ प्रिंट छै, बहुत रास भेटतो छै। आ हुनकर किछु कविता सुनै छी। पहिल कविता हुनकर सुनै छी, हुनकर ओकर शीर्षक अइ स्मृतिक छाहरिमे गामक धाह। गामसँ चलैत काल मायक स्नेह आ बापक आशीर्वाद किछुए दूर धरि पाछू लागल आयल। ठुट्ठा पीपर तरक ग्राम देवता सकुशल यात्राक देलनि पासपोर्ट, मुदा अहाँक मौन निश्वास कतेको प्रान्त प्रान्तरके धंगैत एहि महानगरक अकच्छ करऽवला गहमा-गहमियोमे जमल प्रश्न जकाँ आगाँ ठाढ़ अछि। अहाँ जे हमरा साँसक भऽ गेल छी मलिकाइन, दूर वा लग रहितहुँ अपन छायामे रोमांचित सदिखन सहगामिनी भेल छी। आँगनक तुलसी चौराकेँ दैत साँझ, अहाँक मनुसाएल चित्र करैत अछि ट्रांसमिट। बाड़ीक काँच अनारक खटरस स्वाद हमरा दाँतकेँ एतहु कऽ दैत अछि कोत। आ भनसाघरक चुबैत चारसँ टपकैत पानि हमर दुमहलोक फाँटसँ झहरि हमरा ओछाइनमे एतहु कऽ दैत अछि गील। चर्चा बहुतो बातक भऽ सकैछ। गन्ध वा दुर्गन्धि पुरनके प्रकृति धयने रहत। मुदा फूलक स्वांग रचने कागदक फूल प्रायः किछु समय लगतैक जे सबके सामने भऽ जाय स्वीकार। प्रयास थोड़ नहि कयल अछि। प्रयास थोड़ नहि कयल अछि जे स्नेहक एहि मोट गाथामे किछु अनुच्छेद हम दुहू सम्मिलिते जोड़ि दी आ सम्मिलिते लिखि दी उपसंहार। कोइलीक तानसँ झौहरि आ मजरक गन्धसँ उदासी, जीवनक उस्सर धरती पर अनन्त पसरल झौआक गाछ। रूसल बसन्त मानियो जाय, गेल बसन्त कदाचित आबियो जाय, मुदा पड़ायल बसन्त, खोंचारल बसन्त, कतेक दिन लागल रहब अनेरे एना? कतेक दिन लागल रहब अनेरे एना बकाण्ड प्रत्याशामे? समय बहुत थोड़ छै। समय बहुत थोड़ छै, ई तऽ एकतरफे सभकेँ बुझले छैक। ई कविता सुनेलहुँ अपनेक हुनकर पहिल पोथी ताबेत एतबेसँ। दोसर कविता सुनबै छी। ओना कहबाक लेल बहुत किछु छल हमरा लग संग्रहसँ। ई हमर बहुत प्रिय कविता रहल अछि आ अइहो, कदाचित एखनो अइहो। कविताक शीर्षक अइ एकटा राति हमरा सभक बीच अनेरे अटकल अछि। एकटा राति हमरा सभक बीच अटकल अछि। कोनो अकरी मौगी सन बिफरल बेसम्हार पड़ल ई राति अनेरे डकैत अछि। हम आ अहाँ एहि बीचकेँ अपना आगाँसँ हटाबऽ चाहैत छी। राति कबदी मारि दैत अछि। एकटा दौगैत दिन, एकटा दौगैत दिनक बाद सह दैत ई राति हमरा सरिपहुँ कोनो चालि एखन कहाँ सुझैछ। हमर हताश नजरिमे अहाँक अपन मूक पराजयक बोध होइछ। अहाँ एहि अज्जग रातिक लास्य पर हमरा कचोटैत मोनक नीरव व्यथाकेँ किछु दुलराओल शब्द देमऽ चाहैत छी। अहाँ जिनगीक गीत गाबऽ कहैत छी मीत। रातिकेँ किछु तऽ एहि लेल उत्कण्ठित देखी। ओ किछु तऽ अपनत्वक संकेत करौ। किछु तऽ गीतक पयस्विनी लेल ओकरासँ अनारोपित स्पर्शक सुखद भ्रम भेटौ। गीत ओना गाबऽ हम चाहैत छी मीत। गीत ओना हम गाबऽ चाहैत छी मीत, ओ जिनगिएक गीत हैत अवश्ये की? जिनगी छोड़ि आन कोन आन वस्तु एना कऽ अप्पन अछि? ओना कोन जिनगीक गीत हम गाबी मीत? जिनगी जे कोनो ज्ञानविद्ध सूक्ति जकाँ मूल्यवान अछि, किंबा कोनो अर्थगर्भ सूत्र जकाँ थिक जे अपन परिणति धरि व्यापक होइछ? आ कि ओहि जिनगीक गीत हम गाबी मीत जे एकटा विराम चिह्न जकाँ मात्र निसाँसे लेबा आ छोड़बा काल उपयोगी आ सार्थक होइछ? सरिपहुँ धर्म संकट अछि। ई राति सरिपहुँ हमरा सभक बीच अटकल अछि। हटैत नहि तऽ घुलि कऽ मिलि जाइत। हमरा कात वा अहाँ कात भऽ जाइत। नीके ना टरैत ई अवग्रह एखन। हम जनैत छी, हम जनैत छी कोनो उर्वशी आ पुरुरवाक अभिमंत्रित राति जकाँ हमरा सभक ई राति नहि थिक। हम जनैत छी कोनो उर्वशी आ पुरुरवाक अभिमंत्रित राति जकाँ हमरा सभक ई राति नहि थिक, तेँ ई हमरा सभक बीच अटकल अछि। तिलो भरि संग नहि थिक ई राति। समयक संग विपरीत रतिसँ असोथकित भेल सर्वभुक ई राति एखन रभसैत अछि। ओना अहाँ जनैत छी जे कोनो अभिमंत्रित राति जिनका उपलब्ध छनि, जिनगी स्वयं ओहिठाम अपन आलाप लैछ। कोनो पार्श्व संगीतक अपेक्षा नहि होइछ ओकरा। ओना अहाँक अनुरोध पर एकटा गीत गाबऽ हम चाहैत छी। मिसियो भर अविश्वास नाइंसाफी हैत। पूबक आकाशसँ नजरि हमर टाँगल अछि। भोर हेबाक प्रतीक्षा कने तऽ कऽ ली एखन। भोर हेबाक संग-संग जिनगीक सभ गीत मीत अपनेसँ आरम्भ हेतैक। तखने हम प्राती संग अपनो गीत आरम्भ करब। गोटेक आधे भनिता तखन मंगल लेल अहूँ कहबै। ताबेत हमसभ एहि असंस्कृत रातिके अपन-अपन सहमल स्नेहक उपेक्षा रंजित दृष्टिसँ प्रताड़ित करी। आखिर आखिर ई राति बैरिन एना कऽ हमरा सभक बीच अनेरे अटकल किएक अछि? ई ओना कहबाक लेल बहुत किछु छल, हमरा लेल संग्रहसँ छल। आब आगाँ सुनू। कुला बाबूके संग्रहक कविता संग्रहक नाम छनि। तेसर कविता ओहि संग्रहसँ सुनबै छी। शीर्षक बात एतहि अटकि जाइत अछि। ओ जे दुनियाक बात बुझैत छथि, ई एक बात एतहि अटकि जाइत अछि। एक ओ जे दुनियाक बात बुझैत छथि, कहैत छथि, इतिहास चक्र आगाँ बढ़लैक अछि, सभ्यता आ संस्कृतिक आकाश आर स्वच्छ आर धवल भेलैक अछि। केओ आब क्लेश किंवा ग्लानि संग नहि जियत, नहि सहऽ पड़तैक आब अकारण कोनो मार्मिक व्यथा। अनेरे सपनायब लोकक स्वभाव छैक। लोकक बीच पोस पबैत आन आनक बंकिम गाथा हुनका सहसा मोन पर नहि पड़ैछ। लोकक बीच पोस पबैत अपन आनक बंकिम गाथा हुनका सहसा मोन नहि पड़ैछ। बात एतहि अटकि जाइत छै। 2 हिगेल जिनका पढ़ल छनि आ लिंकन के जे जनैत छथि, गांधी महात्माक संग सुख चैनसँ सुतैत छथि, विनोबाक गीता प्रवचनमे भौतिक रहस्य गुनैत छथि, हाथमे कोदारि आ माथमे अंगपोछा बन्हने घामसँ नहाइत देह हुनका कहियो फोटोजेनिक खाहे थोड़बो मन पसिन सपनोमे नहि लगैछ। बात एतहि अटकि जाइत अछि। 3 दोस्त हमरा पुराण आ उपनिषदक चमत्कार सुनबैत छथि, कालिदासक कविताक सौन्दर्य बुझबैत छथि, विद्यापति ललित ओ नीवी हमरो सुझैछ, श्रम श्रृंगलित लौहात्माक हाँफैत पसेनाक गीत कहाँ कहियो लगलैक ककरो कनियो श्रुति मधुर। बात एतहि अटकि जाइत अछि। 4 उज्जर दपदप कुत्ता विला मुखिया संग घुमैत अछि, तिथिये तिथिये मठे मठे दीप जरबैत अछि, धर्मध्वजी दिव्यलोक भूपति के ताकि हेर हितारैत बढ़बैत छथि। न्यायाधीशक बंगला लग पुलिस चौकी बढ़ल जाइछ। लोक आब बुद्धक हाथ लाठी धराबै तऽ कोना धराबै। बात एतहि अटकि जाइत अछि। 5 तपेश्वर आब कहियो बहुरुपियाक बाना नहि धरैछ। तपेश्वर आब कहियो बहुरुपियाक बाना नहि धरैछ। कहैत रहए कपिलेश्वरसँ लोक जखन सामान्य रहै तखन ने केओ बहरूपिया बनय। सभक चेहरा जखन ओहिना अनचिन्हार लागय, ऊपरसँ लबादा लादब एकदम्मे फिजूल थिक। मानल मानल जे झूठो किछु दिन सत्यक पार्ट खेला सकैत अछि। मानल जे झूठो किछु दिन सत्यक पार्ट खेला सकैत अछि, मुदा सत्यक भुखायल हुनक हरवाह कहिया धरि लागनि धेने ठाढ़ रहत? कहिया धरि बड़दक संग अपन मोनक मनोरथकेँ दैत रहत टिटकारी? बात ओतहि अटकि जाइत अछि। 6। जनतंत्र पर अपनेक चारुलेख आ स्वतंत्रता पर हुनक फरकैत कविता एम्हर उत्कंठा संग पढ़लहुँ अछि। अपने सभक आस्था सरिपहुँ बहुतोकेँ रुचिगर छनि, मुदा चिट्ठी पढ़यबा लेल रकटैत गोनू महरा कोना कऽ बाँचि सकत अपनहि अपन प्रियाक पत्र? कोना कऽ आस्वादि सकत ओहि चिट्ठीसँ चुबैत कविता? बात एतहि अटकि जाइत छै। 7। अविश्वासक जगह सभठाम बढ़ले अछि। रावण निर्विरोध रामक भूमिकामे बाझल अछि। सुग्रीव आ विभीषण तऽ सौदा नीक हेबे करतैक जे धर्मराजक कर्ज एखनो धरि धारैत छथि, जे बुझबाक गर्जसँ गर्दनि अलगबैत छथि, सूर्योदयक प्रतीक्षामे निसभेर भेल पड़ल छथि। ओना सभकेँ बूझल छैक जे ककरा हजूरमे ककरा न्याय भेटैत छैक। न्यायक महकमा तैयो सभठाम फोलल जाइछ। ओ कहैत छथि जे बात धीरे-धीरे सरियाइत छै, मुदा बात जखन अपनामे जड़िएसँ अनर्गल हो, कहिया धरि अनठबैत जायब? लोकक लेल सहज संभव छैक। बात एतहि अटकि जाइत अछि। चारिम कविताक शीर्षक अछि आ गाममे साँझ भेलैक। तास फेंटब छोड़ि छौंड़ा सब माल दिस अकचका कऽ तकलक। गणेशियाक गायक बछड़ा नांगरि उठा बाधसँ लंक लेने भागल जाइत छलै गाम दिस। तास फेंटब छोड़ि छौंड़ा सब माल दिस अकचका कऽ तकलक। गणेशियाक गायक बछड़ा नांगरि उठा बाध दिस लंक लेने भागल जाइत छलैक बाधसँ गाम दिस। बथानमे महींसक छोट छिन पड़रू खुट्टा लग नहुएँ हकरल, जेना कोनो अन्हार मन्दिरमे प्रार्थनाक स्वर फूटल हो। बथानमे महींसक छोट छिन पड़रू खुट्टा लग नहुएँ हकरल, जेना कोनो अन्हार मन्दिरमे प्रार्थनाक स्वर फूटल हो। कचरी घासक अन्तिम मुट्ठा नीक जकाँ झाड़ि कऽ जालामे धऽ लेलक रमिया। फेर खाली खाली नजरिसँ कने देर एम्हर ओम्हर तकलक। ओ बँसबिट्टीक ओरमे सूर्य देखा नहि पड़लै आ ओ लगले जाला उठा घरमुहाँक चालि धेलक। मोन पड़लै आङनमे छौंड़ा हकरैत हेतैक, केने हेतैक बुढ़ियाके हरान। स्कूलक मैदानमे कबड्डी उसरल आ अखबारक पन्ना मोड़ि कऽ बाहरे कुर्सी पर राखि देलनि मास्टर साहेब। हाट जयबाक छनि से अकस्मात मोन पड़लनि। चश्मा छोड़ि हड़बड़ायल छड़ी लऽ विदा भऽ गेला। क्लासक ताला बंद करैत चपरासी बात देखलक। मास्टर साहेबक बहदवासी पर ओ भरि पोख मोने मोन स्नेह आ सौहार्दक संग हँसलक। कोनो प्रौढ़ा प्रगल्भा सन आकाशक संसर्गमे रंग बिरंगी नुआ बदलि रहल गामक कातक बहैत उत्थर नदी। नदीक पानि आइ-काल्हि साफ रहैत छैक, मुदा माछ एखन कम नजरि अबैत छैक। हाटसँ घुरैत लोकक अन्तिम खेप प्रायः ओतऽ ओहि नावमे आबि रहल छै, काठक छोट-छोट ढेंग सन लदायल। चिपरी पर आगि लेने सहजो पीसी पितियौतक आङनसँ बहरेली। आङनमे बहुरिया निसास छोड़लनि गम्मेसँ। तुलसी चौरा लग टेमी देबाक छनि। मोन पड़लनि व्यग्रताक संग फेर आरो कतेक बात जे बिसरल रहलनि दिन भरि। मोन पड़लनि एकाएक आ गाममे साँझ भऽ गेलै। पाँचम हिनकर कविता हम सुनबै छी। ई बहुत प्रिय हमर कविता अइ। सब कविता हिनकर लगभग अपने लोकनि जे पढ़ब तऽ मने प्रियताके उच्चतम शिखरपर लऽ जायत अपने लोकनिके। तऽ ई बड़ा प्रिय कविता हमर अइ। शीर्षक ओ के छल कि जखन अपने पदचापक स्वर पर कँपैत, सब तरहक इजोतसँ सम्बन्ध कटैत, भूखल अकुलाइत पेट लेने, अपन सिनेह आ ममताके पीठ देने अहाँ शाश्वत अन्हारमे समा जाइत रही। एहि दुनियाके तत्काले लहका देबऽ लेल ओ जे एकटा ऊक अहाँके हाथमे धरा गेल छल, ओ के छल? कि जखन अपने पदचापक स्वर पर कँपैत, सब तरहक इजोतसँ सम्बन्ध कटैत, भूखल अकुलाइत पेट लेने अपन सिनेह आ ममताके पीठ देने अहाँ शाश्वत अन्हारमे समा जाइत रही, एहि दुनियाके तत्काले लहका देबाक लेल जे एकटा ऊक अहाँके हाथमे धरा गेल छल, ओ के छल? ओ के छल कि जखन अहाँ अपन स्वायत्तक लेल विनम्रतापूर्वक बजैत मालिकक लठैतक हाथे पिटा गेल रही आ अहाँक माथ पर सहस्त्रधार शोणित बहैत देखि अहाँक पत्नीक सूपक चाउर छिड़िया गेल रहनि, पाथरक जवाब पाथरसँ देबा लेल अहाँमे जे एकटा प्रत्यंचा सन तानल संकल्प जगा गेल छल, ओ के छल? ओ के छल कि जखन अहाँ अपन स्वायत्तक लेल विनम्रतापूर्वक बजैत मालिकक लठैतक हाथे पिटा गेल रही आ अहाँक माथसँ सहस्त्रधार शोणित बहैत देखि अहाँक पत्नीक सूपक चाउर छिड़िया गेल रहनि, पाथरक जवाब पाथरसँ देबा लेल अहाँमे जे एकटा प्रत्यंचा सन तानल संकल्प जगा गेल छल, ओ के छल? ओ के छल कि जखन अहाँ आरम्भिक संघर्षमे अपस्याँत भेल दोसराइतक उत्कण्ठा संग चारू कात तकैत रही? ओ के छल? ओ के छल कि जखन अहाँ आरम्भिक संघर्षमे अपस्याँत भेल दोसराइतक उत्कण्ठाक संग चारू कात तकैत रही? जे सब प्रतीक्षित रहथि केओ नहि जुमि सकलाह। महाभारतक लड़ाइ एकसर पार्थ लेल मुश्किल रहनि कि आगाँमे कृष्णक चमत्कार करैत। महाभारतक लड़ाइ एकसर पार्थ लेल मुश्किल रहनि कि आगाँमे कृष्णक चमत्कार करैत सुदर्शन चक्र सन प्रभावी तमंचा लेल उपस्थित भऽ गेल छल। ओ के छल? ओ के छल कि जखन अहाँ आरम्भिक संघर्षमे अपस्याँत भेल दोसराइतक उत्कण्ठासँ चारू कात तकैत रही, जे सब प्रतीक्षित रहथि केओ नहि जुमि सकलाह। महाभारतक लड़ाइ एकसर पार्थ लेल मुश्किल रहनि कि आगाँमे कृष्णक चमत्कार करैत सुदर्शन चक्र सन प्रभावी तमंचा लेने उपस्थित भऽ गेल छल। ओ के छल? ओ के छल? बन्धुवर, ई पाँचटा कविता कुलानन्द मिश्रके अपनेके सुनेलहुँ। कुलानन्द मिश्रके कविता हमरा लेल ओहन कविता रहल अइ जकरा हम बेर बेर पढ़ै छी आ हमरा बेर बेर दोसरे रङ्ग दोसरे दोसरे स्वाद सब लगैए हिनकर कवितामे। कोनो एहन कविता जे आइ प्रेम कविता लगैए, किछु दिन पहिले तक ओ बड़ा उदास कविता लगैत छल। एकटा कविता छनि हुनकर एहिमे जे पाँचेटाके चयन दुआरे नहि सुना सकलहुँ हेँ। बहुत दिन तक ओकरा हम एकटा मने मने असफल प्रेमी जकाँ एकटा कविता मानैत रही, मुदा ओ घनघोर प्रेमक कविता। ई हमर अपन समझदारीके ई कम विकासके गप कहलहुँ। तऽ बेर बेर पढ़ैवला कवितापर बेर बेर दोसर दोसर स्वाद सब भेटैत रहैत छै। कुलानन्द मिश्रक ई पाँचटा कविताक सङ्गे ई तेसर अङ्क एहि पोएट्री रिसाइटेशन सीरीजके समाप्त करैत फेर निवेदन करै छी जे विकट स्थिति देशमे छैहे एखनो, एखनो लाखसँ ऊपरे केस आबि रहल छै। सबगोटे अपन ध्यान राखी आ मास्क तऽ जे पहिरै छी से पहिरबे करी, दूटा पहिरी तीनटा पहिरी जतेकमे साँस लेल हुए। एना नहि हुए जे मास्के पहिरैत पहिरैत साँस बन्द भऽ जाय, मद्धिम भऽ जाय, क्षमा करी बन्द किएक हैत, मद्धिम भऽ जाय, जे मोन मानय से, मुदा वैक्सीन जरूर ली। वैक्सीन निश्चित रूपसँ ली, हमहूँ लेलहुँ हेँ पिछला 3 दिन पहिने। बोखार लागत, ओ सबटा सिम्टम हैत जे कोरोनामे होइ छै, मुदा ताहिसँ घबरायके नहि छै। ई 2-3 दिन बाद ठीक भऽ जायत, कनि वीकनेस लागत। हमहूँ कनि एखन ओही स्थितिमे छी, पोस्ट वैक्सीनेशनके स्थितिमे छी। कने एक रत्ती ऊर्जाके कमी बुझाइत रहै छै देहमे, लेकिन ताहिसँ कोनो घबरेबाक नहि छै। वैक्सीन जतेक अपने भेटैए, जतेकसँ अहाँ लऽ सकै छी, ओहिठामसँ ली, सुरक्षित रही। अहाँ छी तऽ हम छी, हमरे अहाँसँ तऽ ई संसार छै। बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार, अपन ध्यान राखी।